जा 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 दाई घुस की की भऽ गेल के ना करबै हम। ये की भेलो सासु मरि गेलौ आँय? बुझाइ छै बुढ़बा छलै लड़कल उहे से मरि जकरा पर राजा करै छलियै के कथी भेलो कैला आ से हो सापी बुझि गेलियै, टला बुझि गेलियै। में पड़ला ससुर मरि गेलै ससुर मरि गेलौ गै गेलै। तऽ ससुर ला अहाँ किया एते कानै छी मरि गेलै बूढ़ आ सूढ़ छलै मरऽ रुपैया पैसा एको गो नहीं है कहाँ से हम अइला जा करबै हो बोली ने की भेलो कैला ससुर मरि गेलो चाहे साउस मरि गेलो चाहे बीमार पड़ल हो तऽ इलाज भइए जेतै ने नहीं हो भैया की भेलो बाज न गे हमरा घर लके दुनू किडनी फेल हो गेलै हो भैया मेहमान के दुनू किडनी फेल भऽ गेलै ओए अब केना रहबै हे भौजी मेहमान तऽ ने दारू पिए छलै ने तारी पिए छलै ने गांजा ने भांग तऽ केना दुनू किडनी फेल भऽ गेलै आइयो आ ओहोमे की एकाएक दुनू भऽ गेलै एके बेर उहे ने लोक के एगो किडनी फेल होय एकरा दू दू टा किडनी फेल भऽ गेलै पता दाइ गे अते दिन से इलाज वाली नहीं करबै छलही नहीं अचानक करेजा में दर्द उखड़लै हाँ आ लेके गेलियै डॉक्टर बा तऽ डॉक्टर बा कहलकै ऑपरेशन करना पड़ेगा बाप रे इसको 2 लाख रुपया खर्चा लगेगा एको गो रुपया भैया हमरा घर में नहीं है का तऽ बुझी नहीं हो रुपया तऽ हमरा सबके कतऽ से एते आमदनी हो भैया जा हमरा घर की लगे भेलै ओ बाबू घुसकी गे किया कानै छै लाल मांगा कालिया मर होइए जतै हो ये किया कानै छै गे कमजोर दिल के आदमी छियै मरि जाब हम एना नहीं कान के की भेलो गे कहलिए दामाद के बड़ा जोर हालत खराब है हाँ। दोनों किडनी फेल हो गेल है और डॉक्टर मंगा फेल के भऽ दू गेलै? लाख रुपया की भऽ गेलै आ की तू कहै सब कनिटा नहीं देबा अरे किडनी फेल भऽ गेलै हमरो एलन कहै लए आ पाइ मांगि रहल तऽ हमसब कतऽ से दिए तू तऽ जानबे का अपने दुनू प्राणी कर्जा से तर भेल छी क आँय कतऽ से देब हम दुनू प्राणी पैसा हमरा तऽ अपने छै ऑपरेशन होय वाला रे बौआ मंगला रे भौला तू चाहे छै कि दाइ मौसमात के जिंदगी बिताबै ये चाहे छी बाबू इहे कहथिन एक तऽ हमर घरवला कमाइ नहि छै दोसर नंबर बराबर हम अपने बेमार रहै छियै ओहि लऽ कऽ परेशान रहै छथिन हमरा अपने पथरी जे भेल छै से कहलकै ऑपरेशन हेतै ताहि लए दिन राति हम दुनू प्राणी झोकै छियै जे केना के की करब ऊपर से आब हम कतऽसँ दियै हम दुनू प्राणी एते रुपैआ हे देखू देखू हे कनिया देखियौ केकरा लग हाथ फैलेतै गन अपने लग नहि हेतै हाथ फैलाबै लए बौआ मगला तऽ हमरा पास पैसा उसा नहीं है तोरा पास रुपया रखने छ तऽ दह हम कतऽ से उहे दियै? बात। कहै रुपैआ नहीं, अरे हम खस्सी बेचने छल रे बौआ हो भैया रे हमरा की कहै पकड़ै छ छै हो आँय? हो कहूँ से उपाय कऽ कऽ दहू ना तऽ ऐसे नहीं है बाबूजी बात हमर सुन नेमहान के दुनू किडनी फेल भऽ गेल है काम नहीं करे है ओनाहितो इलाज वाली करबह तो जीबे नहीं करते मर जेते ऐसे नीक है कि ओकरा मरे दह आ 2 लाख रुपया देलक तऽ ओकरा इलाज में उ 2 लाख से दोसर से कऽ दह केहन बात कहै छै बौआ केहन बात कहै छै रे दोसर बियाह कऽ देबौ नहीं हम दोसर बियाह दोसर करबै बियाह नहि करबै ने तऽ हमरा दुनू प्राणी बसक बात नहि यऽ पैसा देना हमरा हाँ। अपने नहि आइ हो यऽ भैया। बड़की भौजाइ से मांगियो भैया बाहर मे छै हमरा पास एते पैसा कहाँ से आयत हाँ भौजी अहाँ दे दे किछु रुपया हमरा एक पास लाख नहि अहाँ है। दे दियौ आ 1 लाख छोटका भैया दे दे हम नहीं देबू, रुपया के एगो ले बुझा हम रुपया नहीं पेड़ देबू। में से झड़ है जे 1 लाख रुपया धेने छै हम सब अथी में भाई मारि की कऽ की गोभी में। करबै चाहे छियै कि हम ननद राज मौसमात के जिंदगी अहाँके बिताबै पास हँसा पैसा इएह अहाँ चाहे दिअ, छियै हम कहाँ से दू पैसा हम नहीं देब बौआ मगला तू ही कतौ जुगाड़ कर कतौ जुगाड़ कर दे किछु पैसा हम खस्सी जे बेचले छल ना हाँ। ओ पैसा हम रखने छियै हम चोरा के लऽ के आब लऽ के रखने आब। छियै आ किछु पैसा तू सब दी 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 कनि मदद कर दी बौआ तू रे मदद करबी तऽ के मदद करतै कहलिए अब तऽ कोई आय उपाय नहीं है अभी रुपया लेकर जा छो फिर फोन करबो तऽ केकरो से ले कतऽ भर्ती केने छी कोन हॉस्पिटल में मधुबनी में सबसे बड़का हॉस्पिटल नहीं है अच्छा वही में भर्ती करे सबसे बड़का जे हॉस्पिटल तै में हाँ बुझियौ अथी बुझियौ एसी में है एसी में है के रखने है। आईसीयू होय हाँ, वही आईसीयू में रखने है ला के। दादा दादा एते में भऽ जेतौ केते है जे हो से रख ना जे हो से राख कम से कम नहीं देखिए। 50 है तऽ। अरे 50 से ऊपरे आ तऽ रखब रख बुझली हाँ। आरो पैसा ई लऽ के जो आ ताबे हम सब आबै छौ सब पूरा प्राणी माय दिन एहि दुआरे कि नेमहान वाला बात है ने नेमहान के हमहूँ सब ने देखबै भेंट मुलाकात करबै ने दाय हमहूँ जा चलै जा छी हो भैया हाँ। तू सब कैला देवा भेंट करे एसी में रखने है ना तो ओहिमे हमरा तऽ जाही नहीं दे है तोरा सबके जाय देतो आय आई शुरू में धैनी है अच्छा कोई बात नहीं हम जाओ आ हुनकरा दर दवा ठीक से करब, बुझलियै? आरो पैसा के जरूरत पड़तौ तो फोन करी है। हाँ कोई बात नहीं, जितने रुपया लगता है ओते फोन कर। गेदाय गेदाय मिल गेले काटे, मिल गेले 50-60 हजार रुपया है। अच्छे गहना गुड़िया बढ़िया से खरीद लेबे आ पहिर लेबे तो छम छम करबे। बाबूजी लेकिन ई बात हमरा हजाम ने भऽ रहल है। काल्हे परसू नेभान से हमरा बात भेल रही त कहलकै जे भैया हम बड़ चिकन छी, बड़ बढ़िया छी, काम काज करै छी। अचानक दुनू किडनी केना देखी बौआ, बीमारी बता के नहीं अबै छै, अचानक से पेट में दर्द उठ जाय छै। तोरा जब पथरी भऽ गेल अचानक ने भेलो पथरी, से बात सही कहै छै, अचानक ने पता चललो। बाबूजी हां ई सब बहस केला से नहीं चले वाला छै, ठीक ना? दाई असगरे छथिन। हां देखलिए कते परेशान छलखिन। सही बात। एगो काम करथिन, कुछ और पैसा के व्यवस्था करथिन, व्यवस्था सब आदमी चलथिन। 5 कठवा बेच दै छियै। अरे बेचे के कोन जरूरी छै, भरना लगा दे, भरना लगा दे। चलो हॉस्पिटल पहले चल छी, बड़का हॉस्पिटल मधुबनी में भर्ती है ना, हॉस्पिटले में भेज दे। कुर्ता रहतो, कुर्ता कनी घर में से चल, कुर्ता हम पहन ले छी। चल न मार बजसी में कुर्ता नहीं देखै है बाबू, झूठो का कुर्ता ले है अथी ले है। चल देखै छै कोन हॉस्पिटल में भर्ती है। ये कहां गेलियै बेलबठापुर वाली? लाओ खाना, खाना लाओ दादी। बुझा कहाँ है घर में? ये कहाँ गेलिए? बुझा अरे तोरी बहनी घर बंद कहो, कहाँ चल गेलै मौगी? आय एक नंबर के जे अलहर है, एक नंबर के अलहर है का। आय अब कतऽ खोजिए हम, अब कतऽ खोजिए? ये कहाँ गेलिए? बुझा बुझा हाँ अपना पसंद के हम गहना नचबै छमा छम किनली। हाँ अपना पसंद के हम गहना नचबै छमा छम। मौगी सब कथी कहै छलैया से देखी ला छत्तरपुर वाली के एगो गहना गुड़िया नहीं है गे धोची सब गे। तू जे हमरा देख के कहबी आ ओट खोट मारबी से हमरा नहीं अति मारला। गेलियै कहलियै भाई भौजाई के जे ये भैया हो भौजी के हमरा घर ला के मन खराब आ ठेक लिए रुपया आ सबटा रुपया के पोरे पोर गहना छरा लेलियै आ छरा के चलि एलियै। कोई हमरा कुछ कहतै? कोनो केकरो बाप के है गे? अपना मर्जी के मौगी छियै, जेना मन हेतै तेना कऽ छमबै के ने छमक सन एन्नी करबै। कोई हमरा कुछ कहतै ने कहे न सास न ननद घर अपने आनंद। ई मर्दाबा कहाँ गेलै? ये कतऽ गेलियै? ई कोर फुटवा कोर फुटवा घरे ने रहै छी आ कहाँ चलि जाइ छै? बढ़िया के लिए ताला मार के चलि गेली, बढ़िया के लिए त छमा हे हे छमा छैया कथी कतऽ जाइ छै तू? हां कतऽ जायब? हमर भाई जाय आयल छला भेंट करेला, उहे कहलकै कि हमर भैया से जा छौ ससुराल जाना भेंट कर। भौजी गहना सब बना के हमरा ला ले लियलै। देखै छियै देखै छियै तब ना आइ यानी लइहा तू चलि गेल छलही? नहि कहाँ गेल छलही? नहीं हम नहीं गेल छलियै, हमर भैया ने अपना ससुराल जाइ छलैया ओ आ भौजियो छलै तऽ भौजी कहलकै ये घुसकी दाइ आब ने भेंट घाट कऽ लै छी। तऽ वएह गेलियै हन, कहलियै से ठीक है भेंट घाट करै। तब भौजी बाबा देखे कते सुन्दर गहना है, है ने नीक लगे, इएह एक टीका खरीदे। अहाँके जे कहै छलियै ये हमरा एगो गहना खरीद तऽ अहाँ कहै छी नहि भगवत हमर भाई भौजाइ से छम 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 करै छियै ना तऽ तोरा पर मर्दाबा, तोरा पर तऽ हमर काय मनुआ जरि गेल छै अगल बगल के अरे मौगी तऽ सब हमरा तऽ रहतै तब ने छै। अहाँ खरीद देब हम। आँय अहाँ रहतै तब ना। तऽ नहि छल तऽ बियाह किया कैले? बियाह कैला कैले रे मर्दाबा बजर खसुआ? बुझा किया हमरा से बियाह कैले? आँय गे ठुनका से तू किया मारि रहल छीही? ठुनका आँय से किया मारि रहल छी? कोन फुटवा नहीं तले, खाय के व्यवस्था नहीं हो, खाय के व्यवस्था नहीं हो तोरा घर में। आ देखै छियै ना भाई भौजाई के गहना पूरे पूरे छाड़ि देलकै या। जे भेलै से भेलै हाँ। है ना? खा लगा खा लगा हमरा ठीक है भूख दै लागल छी। है। खाय के अलावा कोनो काम अहाँके बुझाइया? कोनो काम बुझाइया? आ कोन काम रहतै हमरा? कोन काम रहतै? हाय लाउ इधर। कहाँ कहाँ खोजलियै, बड़का हॉस्पिटल से लऽ के छोटका हॉस्पिटल तक गेलियै, सिटी हॉस्पिटल से लऽ के जंक्शन तक गेलियै, पूरा दरभंगा मधुबनी छान मारि देलखिन। ले नेमान कतौ भेटलै ना कोई नहीं कहलकै जे ई नाम के पेशेंट हमरा हॉस्पिटल में भर्ती भेल है। ई जाने गेलै कोन हॉस्पिटल तें तो चलू घरे पर देख लै छै नेमान। अरे भात कनि के निकालब, दीपा कहाँ है? ज्यादा नहीं खेबै हम। अरे तोरी के मेहमान तऽ यहाँ बैसल है कन। ओ साला साहेब आ कहियो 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 अचानक सब आदमी क्या चलि अंगना में? अरे जेकरा खोजलौ दिल्ली दिल्ली आ से निकलल घर के बिल्ली। आइयो केकरा खोजे छियै? यौ अहाँ के हम सब खोजे लागली हॉस्पिटल, पूरा मधुबनी दरभंगा छान मारि देलियै बड़का बड़का हॉस्पिटल में, कल के अहाँ के दुनू किडनी फेल भ गेले हन जो हॉस्पिटल में आईसीयू में भर्ती छियै। हमरा कहां, हमरा कहां कुछ आइ का रे किडनी फेल होतै हमर दुश्मन के, हमरा किया फेल होतै हो, हमरा किया फेल होतै बुझियो। हम त कते दूर तक छी। कहै छथिन हमरा नहीं ये फेल, त आखिर ये एते बड़ा नाटक किया केलकै? उहे त हमरा कुछ समझ में नहीं आबै। अहाँ के तबियत नहीं खराब छेल? हमरा त सर्दियो बुखार नहीं भेल है। खराब छल तबियत खराब है, एकरा दास चल गेल है, दास चल गेल है। जल्दी से बैठू ना, बैठू ना जल्दी से। ये हमरा अरे अहाँ के ऑपरेशन भेला सुतबै आ ता पर खाली बोरा देली बिछा के सुत रहू। ए जबरदस्ती तू एकरा नहीं सुताही तू। हमरा कोनो मन खराब। सुनू सच सच बताओ, अहाँ के दोनों लीवर किडनी ठीक है? यो साला साहब हमरा कुछो नहीं भेल है। कुछो नहीं भेल है? कुछ नहीं। सुइयो दवाई नहीं लेलिए? हां सुइयो दवाई, रोटी त खेबे नहीं करे, सुइया कत से ले? खर्चा हो 1 लाख रुपया खर्चा भेलै। अच्छा माथा पर के क्रिया खेता? नहीं हमरा माथा पर हाथ के क्रिया खतै करा खतै हमरा माथा पर। अहाँ के बहिन क्रिया खा कहै छी, हमरा कुछ नहीं भेल है। एकरा सुरक्षित छी, एकरा पूरा सिंहार। आई के मतलब ई हमरा सबके बुर्बक बना देलक पूरा फैमिली के। कहल के हमरा घर वाला के मन खराब है, कान खींचते ले आ कलेजा माथा पीटे हाथ आर पीटे करके हमर घर वाला के किडनी फेल है। त 2 लाख रुपया मांगे छले तैयो 550-60 हजार रुपया देलिए। हमरा त कहल किडनी फेल है। हां हमरा त ठक के लऽ देलकै, हमर ननद देलकै बना। चुप चुप झूठी कहि के। या तू करै छ गे? हां या तू करै छ? बुझा के रुपया छोड़ के चलते जा खाली कर हमरा से के मन खराब है, किडनी फेल है का। अहाँ के गहने जेवर लै के मन रहे, बाप रे बाप, बाप के चाहे भाई के चाहे हमरे दुनू दियादनी के कहती त अहाँ के बनवा के दी। के केहन कुकाला भ गेला? हां बड़ा झूठ जे से के नाम पर रुपया उठा के ल लेना। आई छमक आगे घुस की कुछ कह सकै है, कोनो करे के है जिंदे सा के मारला चलली। हां कते बढ़िया तंदुरुस्त, कते बढ़िया बढ़िया छै। हां बुझे छल कि हमर बहिन एहन है ओहन है, ई त सीन ने एनाहिते बचपनो में एनाहिते करे छलै, झूठ पूछ के पैसा मांग ले। एना में की होते पता है? एना में की होते, एकटा कहानी सुने छल के सियार आया, सियार आया बकरी को भेड़ा खा गया, भेड़ा को आ कल के झूठे पूछ के कल के हकीकत में जब सियार ले बुढ़बा की समझावे छै, बुढ़बे के माथा चढ़ाय ले। हां सही बात, हम माथा चढ़ाय सही बात त तू ही रुपया दे निकल के कदल के निकाल। हां त तू सारा मार हम की बुझलिए? हमर दुख बुझै छौ तू सब। कथि तोर दुख बुझै? कथि दुख भेलै? बढ़िया मर्दा से बियाह क देला, हमरा ना कमाई छै ना खाताई छै, गांव घर के मौगी सब गहना जेवर चमका के चलै छी, कहै छी कि हम ई गहना ले लियो, उ गहना ले, मस्ती हम त नहीं लगैया। ये को गहना जेवर हमरा नहीं गहरा देन त झूठ बोल के कहलिए, झूठ बोल के। ये घर वाला गरीब रहै छै त औरत के गरीब बन के जिय पड़ै छै, घर वाला राजा रहै छै त रानी बन के जिय पड़ै छै। दोसर के देखौ से यहाँ की करै छी से कहू? आ घर वाला अगर हमर 200 रुपया कमेते त हम ओहे में एडजस्ट केने छी। एकदम सही बात, उतना में अथी करते एडजस्ट कर। अरे जितना चादर है उतना टंगड़ी पसरवावे के चाही, अरे तो चादर से बाधा टंगड़ी पसरवा, टंगड़ी बाहर निकल जाए। दहन ना रुपया और दहन दहन एना जे ठक के भेड़ू खराब पर। अच्छा आ दहन कथी के भैया, कथी के भैया? आई से रिश्ता खत्म हो गेल। जा कोई हम ककरो भाई नहीं छै, कोई हमर बहिन नहीं। नहीं नहीं हमरा ककरो से मतलब नहीं। जा दिया गलती भ गेलै, जाओ नहीं है अहाँ जाओ अपना घर। आइ के बाद अहाँ के दरवाजा पर हम नहीं आब, नहीं अहाँ सब हमरा दरवाजा पर कहियो या एकरा रखने रहू, एकरा रुपैया जत निकाल के रुपैया जा। सब तोरा कारण से भेल, तोरा कारण से उ गलती भ गेलै, हम गलती भ गेलै। एते बड़का झूठ बोल के गलती तोरा पैसे लिए के छल त कहता हां भैया हां बाबू कनी पैसा द हमरा काज जाइ छै। ऐसे जिंदगी के नमहान के एते सुंदर नमहान के तू कहली कि हमर नमहान बीमार पड़ गेलै, घर वाला के लीवर खराब भ गेलै। अगर एहन चीज मनाबै छी, अगर रियल में भ जाय त केकरा धऽ के रहबै से कह न। गलती हो गेल, तोरा चलते हम सासुर छूटल, तोरा चलते हम सासुर छूटल, तोरा चलते, तोरा चलते का अब नहीं करबे ना गलती। ठखरनिया कहीं के हां नमहान कर सकबंधु आ जे गलती हम कली से गलती अहाँ सब कहियो नहीं करब। देखलिए हम झूठ साँच बोल के अपना भाई भौजाई से पैसा लिए लिए गहना जेवर खरीद लेलिए, से हमरा नहीं करे के चाही। क्या तो जेहने घर में बियाह शादी भेल है, जेहने स्थिति में रहे के ओहने स्थिति में अपना सासुर में रहू। गहना जेवर के चाहे पैसा कौड़ी के लोभ नहीं करू। कोई प्लेन पर चढ़ते तो अहाँ प्लेन पर चढ़बै। जे गलती हम कली से गलती अहाँ सब कहियो नहीं।